चुनाव लगचियला लगले आचार संहिता उल्लङ्घनक घटना सेहो बढ़ऽ लागल अछि। निर्वाचन आयोग एहन किसिमक गतिविधि नियन्त्रणक लेल विभिन्न किसिमसँ निगरानी सेहो शुरू कयने अछि, मुदा उम्मेदवार तथा ओकर कार्यकर्ता सभ एहि पर ओतेक ध्यान देने नहि देखल गेल अछि। निर्वाचन आचार संहिता मतदाताके कोनो किसिमक प्रभावित पड़ऽवला काज सभ पर बन्देज लगौने अछि, मुदा नेता तथा उम्मेदवार सभ एहिके व्यवस्था कयने देखल गेल अछि। किछे दिन पहिने पूर्व प्रधानमन्त्री समेत रहि चुकल नेकपा एकीकृत समाजवादी पार्टीक अध्यक्ष माधव कुमार नेपाल रौतहटमे भेल कार्यक्रममे बिना ढौवाके भिसा मिलत, टिकट मिलत, काठमाडौँमे तालिम मिलत कहैत मतदाताके प्रभावित केने छलथि। बेटा बेटी के रोजगारी के बात करू, देश के अंदर या देश के बाहर, बिना ढेउआ के free visa, free ticket. Free के मतलब बिना ढेउआ के, बिना ढेउआ के वीसा मिलते, बिना ढेउआ के टिकट मिलते, बिना ढेउआ के काठमांडू में तालीम मिलते। ओकरो ये शुरुआत हो गेल है, तो शुरू भेला पर तब न बेसी होते। अध्यक्ष नेपालक अभिव्यक्ति पर निर्वाचन आयोग हुनका कार्यवाहीक लेल पत्र समेत काटने अछि। तहिना बाराक प्रवानीपुरमे रविदिन मन्त्री समेत रहि चुकल एकीकृत समाजवादीक नेता कृष्ण कुमार श्रेष्ठ वैदेशिक रोजगारीमे जायवलाक लेल अन्तर्वार्ताक व्यवस्थे कऽ देने छलथि, जाहि पर फ्रीमे मलेशिया जाय चाहयवला युवा सबके भीड़ लागल छल। अतबे नहि, नेतागण सब व्यक्तिगत रूपमे एक दोसरके अपमान करऽ सेहो उतरल देखल गेल अछि। निर्वाचन आचार संहिता 2079 क दफा 4 क उपदफा 9 मे लिखल छै जे ककरो चरित्र हत्या करऽ, व्यक्तिगत लाञ्छना लगाबऽ, मानहानि करऽ नहि मिलत। एकटा वीडियो एखन सामाजिक सञ्जालमे देखल गेल अछि, जाहिमे जनकपुर धामक लोसपाक केन्द्रीय सदस्य सञ्जय कुमार चौधरी धनुषा क्षेत्रमे 3 प्रतिनिधि सभाक उम्मेदवार जुली महतोके इङ्गित करैत रामायणकालीन सुपनेखा जोड़े तुलना कऽ देने अछि। एकटा कार्यक्रममे नेता चौधरी भाषणक क्रममे एहन अभिव्यक्ति देने छलथि। एहन कोनो कलंकित काम हम अहाँ नहि करी। संकल्पित भऽ जाय हम अहाँ एहि पवित्र पावन भूमि जे हमर अहाँके जन्म धरती मुखियापट्टी मुसरनिया से आइ शंखनाद कऽ दियौ कि रामायण के काल में जेना सुपनेखा राम के लोभावे के लागी अहाँ के वन में गेल रहे और जै ढंग से अहाँ के मनमोहन रूप में लऽ कऽ अहाँ के मनमोहित करऽ चाहलकै और लक्ष्मण जी ओकर अहाँ के नाक काटि देलकै, तहिनाइते अहाँ के एहि धरती पर पुनः एगो सुर्पनेखा अहाँ के घूमि रहल है, विभिन्न किस्म के अहाँ के छल प्रपंच कर रहल है, मीठ मीठ बात बोल कऽ हमरा अहाँ के बीच में विभिन्न किस्म के जाल प्रपंच कर रहल है। अहाँ के देखऽ पड़त ओकर इतिहास। निर्वाचनमे दल सब बीच स्वच्छ प्रतिस्पर्धा होबाक चाही। अतुका राजनीतिक, आर्थिक, सामाजिक लगायतक विषय सब पर बहस हेबाक चाही, ओकर काज पर बहस हेबाक चाही, मुदा ओहिसँ अलग भऽ व्यक्तिके अपमान करऽ पर उतरऽ किमार्थ उचित नहि रहल सामाजिक सञ्जालमे अभिनव साह लिखैत अछि जे सीताक नगरीमे बेटीके किया गरियबै छी? विकासक बात पर बाजू। सीताक नगरीमे लोक एहन शब्द बाजत से बात माता सीता सेहो नहि सोचने होयत। तहिना विजय साह लिखै छै, नारी विशेषके सुपनेखासँ तुलना केनाइ, ओहोमे एहि समाजक बेटी पुतहुके बारेमे ई मिथिलाके अपमान भेल। तहिना सन्तोष राज लिखने अछि जे महिलाके सम्मान करू आ अपनो सम्मान पाउ। लैङ्गिक रूपसँ महिला पर एहन किसिमक टिप्पणी करब निर्वाचन आचार संहिता आ मानवताक हिसाबसँ सेहो उचित नहि देखल गेल अछि। तेँ एहि पर उम्मेदवार तथा नेता सभ ध्यान दैत स्वस्थ प्रतिस्पर्धा करब आवश्यक अछि।